राधे राधे, दंडवत सब गोटे के। अजुका प्रसंग अछि कि राधा रानी कृष्ण बनलथि। जखन उद्धव जी महाराज वृंदावन से आबि कऽ मथुरा एलखिन हन और कृष्ण के सभक संदेश दै छथिन कि लिया यशोदा मैया दलथि, ललिता सखी दलथि, श्रीदामा दलथि, सब कियो। लेकिन कृष्ण तो उत्साहित छलथि कि हमरा राधा रानी हमरा लए की भेजलथि। अंतिम में उद्धव राधा रानी के पत्र दलखिन हन, यहाँ के चिट्ठी अछि राधा रानी। कृष्ण हलच के खोललथि और जामे खोलता खोलता तामे तो हुनकर आँखि से आंसू बही के पत्र धुलि गेल छल, या तऽ काजल के कलिमा से लिखल छल। और हा राधे कहि कऽ मूर्छित भऽ के खसि पड़ै छथि कृष्ण। उद्धव जी महाराज कोनो तरहे उठाबै के कोशिश करै छथि, लेकिन मूर्छा तऽ विचित्र छलनि। आइ उद्धव जी चाहै छथिन कि पत्र खोलि के देखिए आखिर की लिखल छलै, की विलक्षण प्रेम छै और की विलक्षण ई पत्र छै। ई पत्र में लिखल छै कि हा राधे, अहाँ कतऽ चलि गेलहुँ, अहाँ जल्दी आउ, हमर प्रेम हारि गेल, अहाँके प्रेम जीत गेल, आब अहाँ जल्दी आउ प्यारे। उद्धव जी कहै छथिन कि राधा रानी पत्र लिखै से पहले कृष्ण के बारे में सोचलखिन और स्वयं कृष्ण बनि गेलखिन। राधे राधे।